नमस्कार। आइ हम सहरसा जिलाके आइ हम महिषी गाममे आयल छी आओर महिषी गाम आयल छी खास कऽ कऽ एहि उद्देश्यसँ, मण्डन मिश्राके नाम बहुत ज्यादा प्रचलित छनि आओर सुनै छलियनि आओर एहन भाग्य मिलल जे आइ हम सहरसा आयल छी आओर एतहिए हम मण्डन मिश्रा जीके बारेमे जानब, जहाँ शास्त्रार्थमे जे छै से स्वयं शंकराचार्यके पराजय कऽ देने छलखिन। आओर हम एतऽ मौजूद छी आओर हमरा साथ ग्रामीण छथिन, हुनकासँ हम बात करबनि। सर, हिनका बारेमे बहुत महिमाके बारेमे जानै छियनि। हिनका बारेमे किछु हमरो सबके जानकारी दिअ। ओ श्रीमान, सबसँ पहिने महिषी एलहुँ से हम अभिनन्दन करै छी। आ जनमानसमे जे बात पसरल छै मण्डन मिश्र आओर शंकराचार्यके सन्दर्भमे, ओकरामे एकटा कारण छै, एहिसँ 500 बरस पहिने लिखल गेल शंकर दिग्विजय नामक ग्रन्थ। ठीक छै। हमसभ जे बात जनै छियै, हमसभ जे बजै छियै, एहिठमका बच्चा कि बूढ़ बुजुर्ग केओ जे किछु कहत, से शंकर दिग्विजय नामके एकटा किताब छै, एते मोटके संस्कृत श्लोकमे लिखल छै, जाहिमे शंकराचार्यके, मण्डन मिश्रके कि आओर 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 पण्डित लोकनिके चर्चा कयल छै। ओहि आधार पर हमसभ बात हमरा सबके मोनमे, हृदयमे, समाजमे पसरि गेलै। आब ओ एते पसरि गेलै हेँ, 500 बरससँ पसरलै यदि कोनो बात, तऽ ओ तऽ कतेक जड़ि पैसा लेलकै नीचाँ जे ओकरा तऽ उखाड़ि कऽ ओहि बातके निर्मूल करब, ओहिमे बहुत विद्वत्ताके जरूरत छै, बहुत कठिनाइके जरूरत छै। कठिनाइ उपस्थित हेतै तऽ तेँ ओ ओहि बातके, अहाँके बातके कनेक सुधारै छी हम ई जे मण्डन मिश्र शंकराचार्यके शास्त्रार्थ, जकरा कहै छी अहाँ भौतिक शास्त्रार्थ, एकदम फिजिकल, से नहि भेल रहै। तऽ की भेल रहै? हँ, ई हमसभ एहिठाम सेमिनार करै छियै 12 ईस्वीसँ, उग्रतारा महोत्सव। ताहिमे एहि विषय पर एखन तक चर्चा भेल हँ 10 बरससँ। साक्ष्य छै, पुस्तक छै, बहुत रास पुस्तक माटि तरमे दबि गेलै, सड़ि गेलै या लाइब्रेरीमे छै। तहन तऽ दरभंगा संस्कृत यूनिवर्सिटीके लाइब्रेरी देखै छियै जे कतेक कूड़ा करकट भऽ गेलै, भऽ गेल, गूड़ा भऽ गेलै। तऽ तहिना आओर जे कोनो चीज हेतै साक्ष्य, से साक्ष्य हमरा सबके नहि देखार पड़ैए या हमर समझ ओहिठाम तक नहि पहुँच पाबैए। तेँ दुनूके शास्त्रार्थके गप नहि छै। हँ, सिद्धान्तके गप जरूर छै। सिद्धांत। दुनूके वेदान्ती दुनू छलाह। मण्डन मिश्र तऽ किछु आओर छलाह बढ़िकऽ। तकर प्रमाण उएह सब दै छथिन, हम नहि अपना मुँहसँ बजै छी। ई छलाह बड़ पैघ वैयाकरणो छलाह, मीमांसको छलाह, नैयायिको छलाह। हँ, आ शंकराचार्य तऽ एकटा वेदान्तके गप केलखिन हेँ, ओ बेसी खाली वेदान्तके। तऽ अहाँके मण्डने मिश्रटा एहन पण्डित देखार पड़ता सर्वप्रथम एहि भारतवर्षमे या एहि शैक्षिक जगतमे जे एकटा किताब नहि, मने एकटा किताब नहि, एकटा सिस्टम नहि, तीन तीन टा अलग अलग सिस्टम पर मौलिक किताब लिख लेत। शंकराचार्यके सङ्गे छै कि शंकराचार्य टीका लिखला। टीका लिख लेत। टीका लिखला। मण्डन मिश्र टीका नहि केलनि। मण्डन मिश्र ओरिजिनल टेक्स्ट केलनि, ओरिजिनल टेक्स्ट लिखलनि। ओ हुनकर सिद्धान्त भेलनि, शंकराचार्योके सिद्धान्त भेलनि। सर, लेकिन हमरा जहाँ तक पता अछि, शायद भारतके हर कोनासँ मण्डन मिश्राके देखैके लेल लोक सहरसा आबैत अछि, सहरसा आबैत अछि। लेकिन हमहूँ सब सहरसा एलहुँ, लेकिन जेना पर्यटक स्थल होइ छै तेना एहिके विकास हमरा नहि नजरि आयल। एहिके बारेमे की कहबै अहाँ? एहिके बारेमे एकटा खिस्सा छै। एकटा खिस्सा ई छै जे अहाँ नीक लोक रहबै ने, तऽ ओहिमे से जे एकटा फूटिके कतहु बाहर चलि जेबै, तऽ ओहियो ठाम 10 गोटाके नीक बना लेबै। एहिठाम जे खरबका रहबै 10टा, तऽ ओ जे एहिठामसँ निकलिके एक गोटा जेबै कतहु बाहर, तऽ ओहो 10 गोटाके खराबे कऽ देबै समाजके। ताहि दुआरे एहिठाम जे लोक छथि, से लोकके या तऽ ओ सामर्थ्य नहि छै, सब तरहके सामर्थ्य, बौद्धिक सामर्थ्य, आर्थिक सामर्थ्य, सामाजिक सामर्थ्य। कियाकि सर, सहरसाके जे महिषी गाम छै, हम ओहि बात ओ बहुत विद्वानक गाँव छै। छै। आओर विद्वानके गाम छै, लेकिन जे विद्वानके हेबाक चाही से हमरा नजरि नहि आयल, किएकि एतुका सड़क, एतुका पर्यटक स्थितिमे किछु हमरा सुधार नहि आयल। से ठीके नहि आयल। ओकर ओ नहि आबैके कारण छै जेकि अहाँके ई महिषी गाँव एहन भेटत जी। अहाँ सब जे सरिसब पाही दिस रहै छियै जी, तऽ ओहिमे पसार यऽ, अहाँ कुम्हरो जाकऽ पसरि सकै छी आबादी। हमरा गाँवमे नहि पसरि सकैए लोक, किया तऽ ओहि कात नदी छै। अच्छा। एहियो कात नदी छै, खेत छै, दलदली जमीन छै, उपज तऽ होइ नहि छै। ओहिमे अहाँ घर बनेबै तऽ अहाँके 10 फुट ऊँच माटि भरऽ पड़त। तऽ पसारक दिक्कत छै, तऽ सब संकीर्णमे रहै छै। एहि मण्डन मिश्रक धामक हाल देखियौ जे कोना घर आ कोना ई सब बाँस बल्ला ई सब टाँगि देलकै हेँ एहिठाम। देखियौ गोबरौर कते छै, ढोलहा कते छै, सुपहा कते छै। तऽ ई ओकरा ओ चेतना छेबे नहि करै जे हम एकर सफाई अपना। ई 2 गोटा छथि हमरा गाँवके, जी। जानबै हिनकर जाति की छनि? जरूर जानबै। हिनकर जाति चमारके छनि। अच्छा। ई अहाँके लागत आश्चर्य, महिषीमे 12 वर्ण छै, ई जातिके मुसहर छै। मुसहर छियनि। कनि हिनको दुनूके देखाबियौन। हँ। तऽ अहाँ सब एतऽ की करै छियनि? सेवा सेवा टहल, बिना पैसा के, बिना अथी के, सेवा टहल, पूजा पाठ हर दिन। हर दिन, हर दिन। की नाम अछि अहाँके? झक्कस सादा। झक्कस सादा। और अहाँके की नाम अछि? हमर नाम अनुरुद्ध राम। अनुरुद्ध राम। अहाँ कतेक सालसँ छियै एतऽ? और की? 5-6 सालसँ। हर दिन मतलब हिनका जे छै से सारा किछु करै सारा किछु। तऽ एतऽसँ विधायक ई सब आबैत हेता और कहैत हेता जे एतऽ एना करबै ओना करबै, कहियो किछु कहै छै, लेकिन कहि के चलि गेल, बस भए गेल। या अगर दोसर राज्यमे एतेक पैघ अगर नाम रहितै तऽ एतेक पैघ पर्यटन स्थल बनि गेल रहितै, जाय दुनिआसँ देखै लए अबितै। लेकिन दुर्भाग्य छै अपन मिथिलाके, दुर्भाग्य छै अपन बिहारके, जे विकास जे हेबाक चाही ओ नहि भऽ सकलै। और किछु तस्वीर कनि हुनकर जे छनि मतलब प्रतिमा सेहो देखैके हम प्रयास करब। से ई किनकर किनकर प्रतिमा लागल छनि से कनि बता दिअ। देखू ई किनकर प्रतिमा छनि? तऽ ढब ढाबसँ बुझना जाइ छै शंकराचार्यके छियै। अच्छा, ई शंकराचार्यके छनि जी। आ ई जे शिखा इत्यादि देखै छियनि हिनकर जी जी, त्रिपुण्ड हिनको छनि जी, लेकिन ई मण्डन मिश्र भेला। मण्डन मिश्र छथिन ने? ई भारती भेलखिन। अच्छा, हिनकर विदुषी पत्नी। विदुषी पत्नी, हिनको बारेमे बहुत किछु सुनने छलियै। सुनै छियै। आ हिनका बारेमे ई सुनियौ जे अहाँ सबके बगलमे जे भटपुरा है जी, हिनकर नैहर भटपुरा छलनि जी। कुमारिल भट्टके ई जी बहिन छलखिन जी। आ कुमारिल भट्ट मण्डन मिश्रके गुरु छलथिन। ई पुस्तकक साक्ष्यमे जे हमसब पढ़लियै, हमसब देखलियै, सेहो एकरो प्रमाण जे छै से वएह शंकरे दिग्विजयमे छै। सेना आश्चर्य छै, शंकरे दिग्विजयके आधार पर हमसब मानै छियै जे हिनकर ई अथी कुमारिल भट्ट हिनकर सार रहथिन, सेहो वएह मानै छियै। करबै की, दोसर साक्ष्य नहि उपलब्ध भेलै हँ। तऽ आर ओहि पुस्तकके सब बात तऽ अशुद्धे नहि हेतै, सब बात तऽ अति रंजनेसँ युक्त नहि हेतै, किछु तऽ तथ्यो हेतै, किया तऽ बिना तथ्यके एतेक पैघ महाकाव्य तऽ लिखल नहि जा सकै छै, तऽ किछु तथ्य हेतै। तऽ तेँ ई हमरा ओहिठाम किछु समाज एहनो छै जे ओ चाहै छथिन जे एहि संसारके बड्ड पैघ मेधाके प्रतिनिधित्व करै छथि ई दुनू गोटा। सही बात छै, बड्ड पैघ मेधाके प्रतिनिधित्व। तऽ तेँ यदि मण्डन मिश्र हेता तऽ शंकराचार्य कोना नहि हेता, जिनकर तूती बाजैत रहै ओहि समयमे, तूती बाजैत रहै। तऽ ताहि दुआरे ओहि सम्मानसँ शंकराचार्योके एहिठाम राखल गेलै हँ। ई नहि बुझब कखनो जे शास्त्रार्थ करै लए आयल रहै ताहि दुआरे हिनका राखने छियै। अच्छा, आ से नहि, बिल्कुल। हाँ, ई चूँकि इहो सम्माननीय छै तऽ ओहिना निश्चित ई तऽ सम्माननीय छलै जे पूरा दुनियामे जे छनि से हिनका सम्मान, हुनकर मान, हिनकासँ तऽ केओ मतलब शंकराचार्य एतेक विद्वान तऽ छलखिन नहि। ताहि दुआरे आ हिनकर सिद्धान्तसँ, हिनकर रचनासँ, हिनको रचना कोनो ने कोनो तरहे प्रभावित मिलल जुलल देखल जाइ छै, तऽ ताहि दुआरे हिनको वएह स्थान एहिठाम प्राप्त छनि जे मण्डन मिश्र। तऽ मण्डन मिश्र जीके बारेमे बहुत किछु जानलहुँ, एतुका ग्रामीणसँ जानलहुँ आओर किछु आओर आदमी छलखिन हिनका सबसँ जानैके प्रयास केलहुँ। लेकिन कहैके मतलब ई छै जे सहरसाके जे महिषी गाम छै ओ विद्वतासँ भरल छै, ई विद्वानके धरती लागैत अछि। एतुका कहनाम अछि जे लोक कहै छथिन जे अगर एतऽसँ हल्का अगर अपनामे मस्तिष्कमे माटि लगा लै छथिन तऽ ओहो जे छै से विद्वान जे छै से होइ छथिन, एहि प्रकारके मान्यता छै। तऽ चारू तरफ कनि एक बेर देखा देबनि। इम्हरो सबमे हल्का देखा दियौन। तऽ एखन हम मंडन मिश्रा जीके बारेमे बतेलहुँ हन आओर हिनका बारेमे की सच्चाइ छै की नहि छै, ई हमरा कमेंटके जरिए बता सकै छी। कतहु कतहु गलती भेलै, कतहु त्रुटि छै, तऽ जरूर एहिपर सुधार हेतै। आओर एहिके साथ हम लास्ट करै छी।